हाँ, हम रंग बदल रहल छी। हम तोरा से प्यार नहीं कलियो, बस धोखेबाजी करै छी। किया कोन जन्म के बदला लै छी तू? की कलियो तोरा? जखन जखन तू हमरा बोलेली तखन तखन हम तोरा लग नहीं जाइ छियै, मिल लेबै तब जेबै। आइ कए दिन से भेटलियै हन नहि, ओकरा नहि देख। ईद तेरा इंतजार करते तक नहि एलै हन, एते देर भऽ गेलै। ओना के हम कहलियै तू सवेरे अइहे, छुट्टी सबके भऽ गेलै हन, हम जल्दी जल्दी मिल लेबै तब चलि जेबै। आ जादा लेट लागतै हमरा तऽ बाप रे, फेर हमर माय मारतै हमरा। आ ई छोड़ा तऽ हमर मजबूरी बुझबे नहि करै छै, ओना के कहैत रहै छै, सुनैत रहै छै गबर गबर। जानू, आबि गेलही? आबि गेलियो। कखनी से इंतजार करै छी? हम बड़ी देरसँ तोहर इंतजार करै छियौ। जानै छी, छोरी आर पहिले चलि जाइ छै तऽ हमरा मायके कहि दै छै, हमर माय पूछैत रहै छै जे हमर बेटी कतऽ गेलै, कतऽ गेलै। आ तू छी जे तोरा चक्करमे हम रोज अरे मारि हमर खाइत माय रहै। कनि लेट कऽ दे, रोकि ले काम काज में। और सब बता। आर सब ठीक छै। बाप रे बाप, तऽ एकदम ब्यूटीफुल लागि रहल छी। सहीमे? सही। तू ई तऽ कहै छी जे सजि धजि कऽ अइहे कनि, ताहि दुआरे एते आइ लिपस्टिको लगा लेलियो तोरा दुआरे। ताहि दुआरे बढ़िया लागै छै। लागै छियै ने? मन तऽ करे कि होठ के एकदम चूसैत रही की। सही में। देखी, अते तू चूसबीही होठ के, हमर होठ जे लटकि जेतै तऽ हमर बियाहो नहि हेतै। पागल छियै, हम कथी लए छियै? तू करबी ने? तब की, प्यार करै छियौ सच्चा, कोनो अथी नहि करै छियै। तू हमरा से कते प्यार करै छी? तोरा से? तोरा से तऽ एते हम प्यार करै छियौ ने जे देखै छी स्कूलमे पढ़नाइ छोड़ि कऽ, लिखनाइ छोड़ि कऽ आ तोरा लग आबि जाइ छियै। तै दो तोरा पर हमरा पूरा भरोसा है। छौ ने? पता है, अगर दुनिया में हम ककरो से ज़्यादा प्यार करै छी ने तो तू छी। सबसे ज़्यादा तोरा पर भरोसा करै छी, विश्वास करै छी। देखी, कहावतमे छै कि जे ओ कथी वाला शायरी कहै छै जे कही ना। कौन शायरी? कही ना, वो वाला चांद सितारों में होती है। रोशनी चांद से होती है, सितारों से नहीं। मोहब्बत एक से होती है, हजारों से नहीं। वही बात, वही बात कि प्यार एगो से नहि होइ छै। देखै छी, हमरा पीछे कते छोरा दीवाना रहै छै, लेकिन हम ककरो भाव नहि दै छियै, कियाकि हम तोरे से प्यार करै छियै, तोरा लए जियै छियै, तोरा लए मरै छियै की। चल, हमर दुनू के प्यार के नजर ककरो नहीं लागे की। दुनू गोटा अहिना मिलैत रह, प्यार मोहब्बत करैत रहबै। सुन ना। की? जे भी कहैके छौ से जल्दी जल्दी हमरा कह ना। पागल छी, एते जल्दी कथी हो? हम तऽ चाहै छियौ कि तू हमरा बाहों में बाहों चिपकल रह हमेशा, तू हमरा साथ में रह, हम तोरा साथ में, तू हमरा साथ। तोरा छोड़े के हमरा मोने नहीं करत रहे करत। देखी, बियाह जब हेतै तब तऽ चिपकले रहबै दुनू आदमी, लेकिन अभी शादी जब तक नहि भेल छै दुनू आदमीके तब तक तऽ माय बापके ख्याल रखऽ पड़तै ने। से तऽ है। देखैत रहिया, कोई आब एबो तऽ नहीं करे की। हमर नजर छै, कियाकि कोइ देख लेतै तऽ बुझै छियै। सही बात। इतना मैं चाहूँ तुझे, कोई किसी को न चाहे। इतना मैं चाहूँ तुझे, कोई किसी को न चाहे। तू भी मुझसे प्यार करे, काश वो दिन भी आए। एते तोरा हम तोरा से प्यार नहि करै छी? तऽ करे नहि छियै। तऽ तब ने छुप छुप के मिलै छियै। छुप छुप के मिले के मजा है कुछ और है ना। एकरे तऽ प्यार कहल जाइ छै। बोलना। मन करे कि तोरा हम देखते रह जैतियै। ना देख, नजर लागि जात हमरा। कसम से, तू एकदम ब्यूटीफुल लागै छै, मन करे देखते रहिती। ना। हाँ। ई कह, तू तऽ हमरा पुछलियै जे तू कते प्यार करै छी, तू हमरा से कते प्यार करै छी? अरे, जान से भी ज्यादा तोरा चाहै छियौ। झूठ। सच्ची। सचमे? सच में, तोहर कसम खाइ छियौ। पक्का? तऽ तू हमरा छोड़बही नहि ने? ना, पूरा दुनिया के छोड़ सकै छियौ पर तोरा नहि छोड़ सकै छियौ। लेकिन देख ले, औरो लड़का के तरह कभी तू मुँह नहि फेर ली है जे हम तोरा नहि जानै छियौ, चाहिए ना, चाहिए ना। एहन कभी नहि भऽ सके, जीते जिंदगी तऽ कभी नहि। नहि ने? एहि जन्म में कि अगला जन्म में भी नहीं भऽ सके। तू पक्का। सिर्फ हमर छी, हमर अभी बट तू, तोरो हमरा कसम खाइ पड़तौ। हम तोरा सरके कसम, यानी तोहर कसम खा कऽ कहै छियौ, जिन्दगीमे मरि जेबै मंजूर छै, लेकिन केकरो आओर के पत्नी हम नहि भऽ सकै छी आ ने केकरो आओर से हम प्यार कर सकै छी, बट कि तोरा सिवा। चल, ये हेबाके चाही। दुनू आदमीके वादा पक्का? पक्का। पक्का। केतनो लाख मुसीबत चलि एतै ने हमरा दुनूके बीचमे, कुछ भी गार्जियन कुछ भी करे, लेकिन हमरा दुनूके कोई जुदा नहीं कर सके। जानै छी, तू आइ हमरा साथे वादा करि लेलही ने, लेकिन हमर माय बाप कतहु चाहते हमरा बियाह करै लए, हम जेना हो तेना ओ रिश्ताके हम तोड़ि लेबै तोरा खातिर। हम भी तोरा खातिर, सिर्फ हम तोरा चाहै छी। होते तऽ हमरा माइयो से बात कर लेबो तोरा खातिर। सुन ने, जब हम तू राजी छी ने, गार्जियन किछु नहि कऽ पेतै। आइ तक प्यार के कोई नहीं झुका पेलकै। हाँ हाँ, से बात तऽ है। झुकि गेलै हन लेकिन झुका नहि पेलकै, बट कि सच्चा प्यार होइके चाही। सही बात। ठीक। सुन ना। बोल। अब तू जो घर, हमहूँ जाइ छी, हमर माय खोजैत होतो। हमरो माय छोड़ी आर से पूछैत हेतै, जाइ छी। हाँ जो, फेर लेकिन कल सुन। की अइहे तऽ काल्हि। ठीक ठीक। ये टाइम में? हाँ, ये टाइम ठीक। एगो चुमा दे ने, भऽ गेल। बाय। ठीक, बाय। बाय। मच्छर खसल छलै, आगि लागल छलै, श्राद्ध भेल छलै। एहि मचरुआ बजर खसुआ सबके देखी तऽ मरे वाली सबके सबटा ई की देखी तऽ पूरा खेत के चढ़ि गेलै हन। एकरा नीक हेतै? अपना जजात मे नहि देखै छै जे अपना के जरायब आ दोसर के देखी तऽ कथी कऽ के राखि देलकै हन। हे भगवान, एकरा नीक नहि हेतै? बज्जर खसतै, आगि लगतै, टाटी फुटतै। खसै छलै सररुआ मचरुआ कुटिहा सबके हैं? ई देखी तऽ ई बजर खसनिया के एहन छलै जे सबटा खेत मे चढ़ि गेलै हन। एकरा नीक हेतै कखनो? अनकर ककरा से झगड़ा होइ छै? नहि बुझै छै, अपन चीज अपन चीज आ दोसर के चीज नहि। एते कठिन से रहरिया के बिया अनने छलियै आ सबटा देखै छियै बा केलियै आ सकरा चारि कऽ राखि देलकै। हैं? केना कऽ नीक हेतै ओकरा? बज्जर खसि पड़तै। ये की भेल? तू की हेतै, कनि देखियौ आबि कऽ हमरा खेत के हाल। अहाँ जे अगल बगल मे रहै छियै तऽ अहाँ देखबै से नहि? आ चोरै लए जे अबै छै बकरी छकरी के लऽ कऽ तऽ गाय भैंस के तऽ कहबै नहि जे किया चोरै छियै? आँय? रात बिरात कोनो कहै छै जे माले भैंसी घुसल होतै ककरो तऽ वएह हम देखैत रहै छी। हमरा घर पाछू तऽ बहुते के घर छै, तऽ वएह हमर आब समय रहि गेल कि वएह घर दुआरमे, घर दुआर पीछे खेत रहै छै, ओकर रखवारी करैत रहू। की करथिन, आब कहिए दै छी नोकसान। एते गारि पढ़लासँ कोनो वापिस चलि अतनि जे आबत ने, बैसत ने। देखियौ, वापस नहि एतै, लेकिन सबके जजात जजात होइ छै, छै कि नहि छै? जेना लोक बाल बच्चा के पोसै छै तेना के लोक सब चीज के बा करै छै, आशा लगा के जे आइ हम एकरा बा करै छी तऽ काल्हि भने हमरा दालि दलिहन हैत घरमे। से कहू पहिले। बुझलियै ने, हमरो सबके खेतमे नोकसान कऽ दै छै तऽ की करथिन? चलत कनि, बैसत ने। तेना जाउ, की करू से हम कहू कहै छी ने। की करथिन, अहिना होइ छै। आब खेत पथारमे नोकसान नहि होतै, कनि एम्हर ओम्हर नहि होतै तऽ की होतै? बैसत ने। एम्हर ओम्हर नहि हेतै, लेकिन कहू, चरेलकै हन तऽ ओ जे चरवाह जे ओकर छलै बकरी छकरी वाली के, तऽ ओकरा कथी कऽ के रखतै से पहिले कहू। तबियत खराब भऽ जेतनि, ओ वापिस नहि अतनि खेतमे के नुकसान, लेकिन हिनकर मन खराब भऽ जेतै। आओर सब कहत ने। की कहू कनिया, मोन अथी भऽ गेल, बुझलियै? बुच्चीके बियाह दान कतहु लगलै की नहि? कहाँ भेलै हन बियाह दान ठीक केलियै हन, अभी अभी नहि केलियै हन बियाह दान ठीक। बेटी बियाहमे तऽ पाइ लगै छै ने। वएह ने, आ देखै छियै हाथ पर एकटा पैसा नहि छै, बुझलियै? अपना घरमे अखन ई पैसा तैसा कुछो नहि पठबै छथिन। हँ, दिमाग से खराब अछि। आ बेटीके बियाहमे जतबे दियौ ततबे कम छै की? ओ तऽ हेबे करै, बेटी बेटी होइ छै कि ने, से कहू। हमरा तऽ 4 कट्ठा बेचलियै या फेर छौड़ाके इलाजमे पाइ घटै छै। की करियै, हर महीने जाय पड़ै छै पटना 2 बेर, आ पाइके कोइ गिनती नहि। लऽ के अपना जनते जाइ छियै बहुत, लेकिन ओतऽ जाइ छियै तऽ ओहो कम पड़ि जाइ छै। 50 गो जाँचे लिख दै छै। की करियै, भगवान एकटा बेटा देलकै दीदी, लेकिन भोग नहि होतै। की करबै कनिया, सबटा भगवानके लिखलहा होइ छै, बुझलियै? भगवान की कऽ देलखिन, नहि कऽ देलखिन, हमरा तऽ किछु नहि फुराइ है। कते सुन्दर छौड़ा छलै, चलि गेलै सवेरे सकाल। तऽ कहलियै एगो बेटा यऽ, लेकिन बेटा लग नहि कोनै छी दीदी की बच्चा हमर जतबे दिन यऽ कहीं ओकरा करेजा नहि पहिने समयसँ पहिने फाटि जाय, ताहि लेल नहि कोनै छी। रात भरि कानू। कनैत रहै छी, तकिया बीत जाइए। ककरा दिलके बात कहू? धिया पुताके दुःख एगो माय नहि जनतै तऽ के जनतै, बुझि सकै छथिन? ककरो धिया पुताके बोखार लागि जाइ छै, कनिते होइत रहै छै की करू, की खियाउ पियाउ जे हमर बच्चा ठीक भऽ जाय। हमरा बेटाके तऽ भगवान एते बड़के बीमारी दऽ देलकै। की करबै, कानि कऽ कनबै एहिसँ भऽ जेतै? ओकरा भरोसा देबै ने, से कहू। नहि कनै आँय? छी ओकरा लग, ओकरा लग हिम्मत बन्हने रहै छियै। हँ, नहि कानू, अपनो संतोष करू, बुझलियै? लिखलहा के तऽ दुनियामे कोइ नहि हम मेटे। बुझै छी। भाय हमर फोन कऽ कऽ के, बहिनके मंगला केहन छौ? ओकरा लग हँसैत बजैत रहियै तू। जतबे दिन छौ ओतबे दिन हँसैत बजैत। हँ, ओ तऽ मेहमानके रूपमे छै, हँसबै बजबै नहि तऽ की करबै? से नहि कानू। कथी लए कानै छियै से कहू? कानि कऽ किछु हेतै नहि। संतोष बान्हू, कलेजा बान्हू जे की करबै नहि। दीदी, हमरा नहि 10 कट्ठा जमीन रहितियै, हमर बच्चा जिंदा रहितियै तऽ सब किछु भऽ जैतियै। अरे तऽ अपना बसके बात छै। हमरो आर वाला ओकरा उर्दा लागि जैतियै, जीतियै तऽ कमा कोटा के सब किछु कऽ लेतियै। की होतै जमीन जतऽ लऽ? अरे तऽ हमरा अहाँके तऽ इएह ने अछि जे बच्चा हमरा, हमर प्राण लऽ कऽ बच्चा माय। हमर कथी भेलै? आइ एमहर बैस। बैसू बौआ। ठीक छी काकी? हँ, ठीक छी। कतऽ कथी गेल लए, कथी छली? लए कनै छी माय? ना, ओ कहाँ काकी करै छथिन? कहलखिन कि जे बुच्चीके बियाह लागि गेलै ने, तब वएह कहली कि आब तऽ सासुर चलि जेतै। चल ने, खाना खा ले ने। खाना बादमे खेबो। कहली कि तोरा से एकटा बात करैके छलो। हमरा से? हाँ। दीदी, बैसू ने तऽ चाय हम तऽ पी बैसले लेती तऽ छी। जैती। की आब अहाँ बतियाउ बौआ से, हम जाइ छी। आबि बुझलियै? जैती। हँ, आयब हम दोसर दिन। असगर मन नहि लगैत रहैया। एकरा बुलऽ टहलऽ दै छी कि मन कहुना भऽ गेल। हँ, आ सुन, एकरा देखै छी, बच्चा छै से। आबि फेर की बढ़िआँ से खाइ पियै लए दियौ सब कुछ, बुझलियै? हम जाइ छी, फेर जाइ छियै देखै लए, नहि तऽ देखै छियै केना चढ़ि कऽ पूरा से अथी बर्बाद कऽ दै हइ से। हँ। से कहू पहिले। एक दू फेर के चलि जइहे तऽ घूमैत घूमैत की करथिन। हँ, जाइ छी हम। ठीक। की कहला बाबू, पाइ कौड़ी चाहियो? नहीं, पैसा वैसा नहीं चाहिए माय। चल, खीर बना देली तोरा ला। नहीं, कहलू की, हाँ। हम बियाह करबो। बियाह करबै? हाँ, हम एकटा लड़की से प्यार करै छी, बहुत सुंदर है कन। ई की बजै छै मंगला तू? सही कहै छौ माय, हम ओकरा बिना नहीं रह सकै छी। उ भी हमरा से सच्चा प्यार करे है। रे, उ हम बुझली। कोन एहन माय बाप होते जे अपना बेटा बेटी के बियाह शादी के एहन खुशी पे शामिल नहीं होते? लेकिन तू केना ककरो से बियाह कऽ सकै छी एहन स्थिति में? थोड़ा बीमारी छौ, तोरा तऽ पहिने से बुझल छौ। माय, पता है, बुझलिए, लेकिन पता है, 1-2 महीना से हमरा कहाँ मुँह से ब्लड गिरे है। हमरा बुझा कि हम ठीक भऽ गेलियो माय। दवाई उवाई खेलियै तऽ बुझा कंट्रोल भऽ गेलो। कोनो डॉक्टर मरे जी की किछु नहि कहै छी, ओकरा गार्जियन के बहुत किछु कहि जाइ छै। जे हमरा कहलक, हमर तऽ पैर नहि ससरे ओहि हॉस्पिटलमे। बौआ, जएह दिन छै ने, हमरा गड़ घेट लाग तू जीवन अपन काट ले। हमर की हाल होतै? अयंती के तऽ माटि बिकोट बिकोट के जब तक जीबै तब तक तोरा बिना हम जीबे करब, लेकिन ककरो बेटीके जिंदगी नहि तबाह करी रे बाबू। माय, ओ हमरा बिना नहीं रह सके है। ओ हम बुझै छी। ओकरा धीरे धीरे संतोष भऽ जेतै तऽ ओ कतहु ने कतहु बियाह कऽ लेतै, लेकिन अखन तो जे कऽ लेबू ओकरा से बियाह? नहीं, हम कुछो नहीं जानै छी। तू हमरा ओकरा से बियाह करा दे बस, और हम कुछो नहीं जानै छौ। तो समझऽ के कोशिश किया नहीं करै छै बाबू नंबर? हम अगर एहन रहितियै हुअ वाला, तोरा ई बीमारी नहीं रहितियो तो हम खूब धूमधाम से तू जकरा से कहिता ना, हम बियाह तोर कऽ दितियो। माय, तो हमरा कह देना। हमरा नहीं, अभी कुछो नहीं हते कन, जे हते त्या देख ले। तो हमरा कह दे बियाह, हम ओकरा बिना नहीं रह सकै छी। तो हमरा बियाह कह दे। बाबू नंबर, जिद नहीं करऽ के चाही। केना समझैयौ तोरा मंगला? एक एक दिन हमर बीतैए जे 1 लाख तोरा टेंशनमे, आ तू कहै छै हमरा बियाह करा दे। ककरो जीवनसँ नहि खेलू बाबू। कहै छै आदमीके जे जीवन बचल होइ छै, ओहिमे बिगाड़ ककरो नहि करऽके चाही। ककरो बेटी छै, बहिन छै, तो कऽ लेबही बियाह आ तोरा तऽ आइ ने काल्हि किछु हुअके चिन्ते छौ। ओकरा कतऽ कतऽ भटकल छोड़ि देबही? एक तऽ तोहर बाबू मरि गेलखुन तऽ हमरा ई जीवन देखऽ पड़ैए। ओहूसँ भारी विपत पड़ि गेल कि तोरा भगवान एते बड़का दुःख दऽ देलखुन बीमारी, आ तेसरमे तू चलि जेबै आ ओकरा ककरो बेटीके हम एहि घरमे मसमात देखबै? ए, नहि कुछो करबा। नहीं जानै छौ, हमरा बियाह कह दे। सुना तऽ, तू जे कहबे हम करबो, ई नहि करबा। हम कुछो नहीं चाहै छी, हमरा बियाह कर दे। हम ओकरा बिना नहीं रह सकै छी माय, आ नु हमरा बिना रह सके। हम दुनू एक दूसरे से बहुत प्यार करै छी। हम मानै छी तू प्रेम करै छी ओकरा से, लेकिन बियाह नहि कऽ सकै छै ने। तोहे सोच ने, तोरा किछु भऽ जेतै, ओकरा कोन देखतै? माय, कुछो नहीं होते हमरा, नहीं कुछ होते। तो मानै किया नहि छै मंगला? ई चीज दिमाग से निकाल दे बाबू। चल, तोरा ला खाना में है परोठा खीर बना देने छियै तोरा ला। जो, हम कुछो नहीं कहूँ। सुन ना, केना समझैयै? मानै छी प्रेम करै छी, ककरो मरि जेतै तऽ हम कतऽ कतऽ ओकरा लऽ के भटकबै? केना समझैयै एकरा से नहि छै, मानै लए तैयारे नहि छी कतबो बुझबै छी। लेकिन बेटाके खुशी जब तक बेटा हमर जिन्दा छै जे कहतै हम करबै। बौआ हाँ मंगल इम्हर आ। की होलो? ठीक छै बाबू, तोरा ओकरा से बियाह करऽ के मन छौ ने? हाँ माय। अगर ओ तैयार छौ तऽ तू कऽ ले। तैयार है माय, अगर अखन कहबै तऽ अखन ओ चलि एतौ शादी कऽ के घर में। एगो औलाद के खुशी से बढ़ के माय बाप लेल किछु नहि होइ छै। ओना तू कते दिन छै हमरा हमरा संगे कते दिन नहि हम नहि बुझै छी, लेकिन तू कहला अगर तोहर मन कहै छौ तऽ कहला तू बियाह। ठीक हो माय, तू कान नहीं, कान नहीं, हंसी खुशी से रहो, हमरा कुछो नहीं हेतै, सब कुछ ठीक भऽ जेतै, बुझली? शादी हम कऽ लेबै, घर परिवार बनि जेतै, सब कुछ ठीक हो जेतै। ठीक। ठीक हो माय, ई खुशखबरी हम ओकरा कहने आबै छी की। खा ले ने तू। नहीं, हम खाना नहीं खेबो, एगो फेर बाद में खा लेबो की। जल्दी अबिए खेलना सब जब जाय दियौ, ओकरे खुशी हमरो खुशी। स्कूल से आवा तुरंते कोचिंग के टाइम भऽ जाइ छै। हम खुशी से लगे जेना हम पागल भऽ जेबै। मायके कहलियै, माय हमर राजी भऽ गेलै, आ एतै हमर लवर तऽ ओकरो कहि देबै। लेकिन कतऽ रहि गेलै छोरी से नहि जानि। आ ओकरो खुशखबरी सुनेबै तऽ ओहो खुश भऽ जेतै। बाप रे, डरा गेलियै। आइ हम बहुत खुश छियौ जानू, बहुत खुश छियौ। एहि दुआरे कि आब हमर तोहर के दूरी ज्यादे देर तक नहीं चलते, आब दुनू एक दूसरे के भऽ रहल छी हमेशा हमेशा के लिए। बियाह करे ला? हाँ, हमर हमर माय आब राजी भऽ गेलै। सही में? सही में। बाप रे, बहुत जल्द आब तोरा हम अपन कनिया बना लेबो, अपन घर के दुल्हनिया बना लेबो। सही में? हाँ। बाप रे बाप, हम जे तोहर घर वाली बन के जेबे घरे, हाँ, कते खुशी बनते। तोरा माइयो के खूब मानबो। सुन ना, हमर बाबू तऽ नहीं है दुनिया में, हमर माइये सब कुछ है, तो तू हमरा माय के बहुत ही प्यार दी है, दुलार करिहे की, आ सेवा सत्कार में कोनो चीज कमी नहीं करिहे। ना, तोरा माय के हम एते मानबो, एते मानबो जे तोरा अड़ोसी पड़ोसी जते छौ ने, तोहर चाची आर, हाँ, सब जरतो जे काश हमरो एहन पुतोह होइत रहे। तह दुआरे आब उ दिन दूर नहीं है, बस दुनू गोटा बियाह कऽ लेबै। लेकिन तोहर गार्जियन ने कुछ कहतौ? सुन ना, हम तऽ अभी तक अपना माय के नहीं कहलिए हन, लेकिन तू तैयार छी ना? हाँ। जबरदस्तियो हम करि के तोरा संगे चलि जेबो। बस। देखै छियै, हमरा कपड़ो नहि बदलनाइ भेलै, तखन लेट भऽ गेलै तोरे से बतियाइमे, आ टाइम देखलियै तऽ कोचिंगके टाइम भऽ गेलै, तऽ हम मम्मियोके नहि अथी केलियै आ चलि गेलियै कोचिंग, आ फेर एन्ने से तू फोन केलही तऽ चलि एलियै। हमहूँ कहाँ चेंज केलिए, जब तोरा से मिल के गेलियो, माय से बतिले, माय जभिए कहलकै कि खुशी से हम पागल भऽ गेलै, कहली ई बात जरूर ई खुशखबरी सुना दिए अपना भने लवर के सुना जान देलियै के। हमरा। कम से कम हम दुनू जे प्यार केलियै तेकर अथी तुरते हमरा मिल गेलै फल। परिणाम। फल फल हो। आब मानि गेलियै जे तू हमर सच्चा आशिक छी। की हम पहिले कहने छलियै ने, तोरा बिना हम नहीं रह सकै छियौ, जब भी तोरा दुल्हन बनेबो तऽ हमही बनेबो, दोसर केओ नहीं बना सकै हो। हम केकरो और के भइए नहीं सकै छी, मरतो दम तक तोरे कनिया बनबो। जब बनबो तऽ तोहर कनिया बनि कऽ हम अपने के बहुत भाग्यशाली समझे। भगवान तोरा सन के पति तऽ सबके दिहो। देखी, की भऽ गेलौ? तुरंत छिक छिकियो एकरा आबि जाइ छै खाँसी। सुन ना। हाँ, की भेलौ? 2 मिनट बाद हम मिलै छौ, तू एते रह। की भेलौ से? 2 मिनट रुक ना। कतऽ जाइ छी? देखियौ। कते हमर जिंदगी हंसी खुशी चले, अपना जान के ई बात केना कहबै छै हमरा कैंसर भऽ गेल। माय हमर सही कहै छलै कि बेटा तू तऽ ई दुनिया से चले जेबही, उ लड़कियों के जिंदगी बर्बाद भऽ जेतौ। एहिसे पहिले कि देर भऽ जाए, अपना जान के सबटा बात छुपा के रखबै, नहि कहबै ओकरा। हमरा से तऽ दूर हो ही पड़तै, चाहे जे भी हो जाए। कोनो बहाना मारि के हम ओकरा से दूर भऽ जेबै, हम ओकरा से दूर कऽ देबै। लेट भऽ जेतै। पता चलि जेतै तऽ फेर दिक्कत भऽ जेतै। तुरते पते नहि लागै छै की भेलै, तुरते एक रक हमरो टेंशन भऽ रहल यऽ। हाँ कह। कतऽ चलि गेली, की भऽ गेलौ तोरा? कुछ नहि, बस ऐसे ही गेल छलियै कने कन 5 मिनट। अच्छा तऽ शादीके माने पहिले शादी भेलै ने, आओर शादीके नामे सुनि कऽ तू एते ने खुश भऽ गेली, तोरा अखनी से पैसा आबो आर लागऽ लगलै? नहि, एहन कोनो बात नहि। कहलियौ की की? आइके बाद तू हमरा से मिलना जुलना बंद कर। ई की बाजै छी तू? एकदम सही बाजि रहल छी। सही बाजि रहल छी? हाँ। की भऽ गेलौ तोरा तुरते? कुछो नहि, बस हम कहि देलियौ ने तोरा, आइके बाद हमर तोहर रिश्ता खत्म। अभिये तू शादी के बात करे छलही, अभिये तू ओने से अयलही ने आ तू रिश्ता खत्म। केकरा से तू मिले ले गेल रही? के तोरा कान भरि देलको तुरते? ककरो से नहीं मिले गेल रही हम, तोरा बस कहि देलियौ ने। की कहि देलही तू हमरा? तू हमरा से मिलना जुलना बंद कर, की बुझलिही? देख ले, एहन मजाक हमरा पसंद नहीं पड़ैया। तू जे मजाक करै छी कि झूठ बोलै छी हमरा से कि हम हकीकत छै बोल। मजाक नहीं कर रहल छियौ, हम सीरियस कहि रहल छियौ। तू हमरा से मिलना जुलना बंद कर। आइके बाद तू यादो नहीं रखिया कि हम केकरो से प्यार करै छलियै, की बुझलिही? कहि देलियौ हन, एहन बात तू नहीं बोल सकै छी। बोल तू, बोल तू। एकाएक गिरगट के तरह रंग केना बदलि देली? अखनी तू हमरा बड़ा बड़ा सपना देखबी छली जे तू हमर घर वाली बनबी, तू हमरा मायके सेवा करबी, तू ई करबी, तू ऊ करबी। अखनी तू हमरा चाँद पर लऽ जाय वाला छली और एकाएक तू चाँद पर से धकले वाला ई सपना केना सोच लेली तू? बोल, बोल तू। हम कहि देलियौ ना, जितने कहि दो तू तितने बात मानल कर। तोरा हमरा से सुंदर तोरा लड़का भेट जेतौ, तोरा प्यार करे वाला बहुत ही लड़का भेट जेतौ, तोरा चाहे वाला। ताहि दुआरे कहै छियौ कि आइके बाद तू मिलना जुलना बंद कर बस। सुंदर सुंदर तो बहुत मिलले, लेकिन अगर दोसर से हमरा प्रेम करे के रहते तो काश अभी तक तोरा हम धोखा दऽ के हम चलि गेल रहिती, लेकिन एते आगे तक बढ़ा के तू हमरा एना नहीं धकेल सकै छी। हम तोरा बगैर नहीं जी सकै छियौ। हम कहि देलियौ, एक बेर कहि देलियौ तऽ बात सुनल कर। नहीं सुनबो, नहीं सुनबो। जब अगर तोरा धोखा दे के चलले तो केलिए पहले तू हमरा से वादा किया केली? हर वादा, हर सपना तू आइ ठोकरा के हमरा तू रंग बदल रहल छी। हाँ, हम रंग बदल रहल छी। हम तोरा से प्यार नहीं केलियौ, बस धोखेबाजी करै छलियौ। किया, कोन जन्म के बदला लै छी तू? की कलियो तोरा? जखन जखन तू हमरा बोलेली तखन तखन हम तोरा लग नहीं लियो। हम माय के वैल्यू नहीं केलिए, बाप के वैल्यू नहीं केलिए, हम अपन जिंदगी बर्बाद कऽ लेलिए। हम पढ़ै लए नहीं जाइ छियै, पढ़ै लात के हम तोरा से मिलै लए आबै छियो। किया केलिए हमरा से गे ना बोल? बस ऐसे ही। बस इतने प्यार करै छली तू हमरा से? बस इतने प्यार करै छली तू हमरा से? यह दिन देखे ला तू हमरा एते सपना देखबै चली? आँय? हम एक बेर कहि देलियौ ना, एक बेर कह दो तऽ बात किया तू मानै छै? आ चल जाओ यहाँ से, फिर हमरा बारे में कभी तू सोचबो नहीं करी है। निकल जाओ हमरा नजर के सामने से। कमीना, तू एते गिर गेली, एते गिर गेली जे तुरते एते गिरगिट के तरह रंग बदल के तू हमरा थप्पड़ तक मारि बैठली। ठीक छै, ठीक छै, कोई बात नहीं, लेकिन कान खोल के सुन ले तू, हम प्यार तोरा से केलियो, मर तो दम तक करैत रहबो, हम कभी तोर पीछा नहीं छोड़बो, लेकिन अभी हम जा रहल छियो। ओकरा केना कहबै कि हमरा ब्लड कैंसर है? हमरा पास अब कोनो रास्ता नहीं छलै, हमरा माफ कर दिया तो माफ कर दिया।